भकोलबी अखनी तलिक नहि एलै बड़ी जुलुमके बात छै। आन दिना कहै छलियै छोड़ी तुरते चलि आबै छलै, आ केहन गेलियै। जब दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना, जब नींद आए न रातों को रानी, करने लगी तंग तुझको जवानी, धड़कन सताए बाहों में आए वो मेरे छेड़ी खानी। आदमी लव करे छै तऽ ओतऽ ने बोलबै छै, पार्क में बोलबै छै, अच्छा जगह ले जाइ छै। तू की टूटल घर में आनल छी बोलता? घर में है छै और तोरी भकलबी गे कथी बोलो बोल। तो हमरा भकलबी नहीं बोल ना, हमर नाम सोनी छै, सोनी के बोल ना। सोनी टीवी गे? टीवी नहीं, नाम सोनी छी, सोनी के। सोनी टीवी, सोनी टीवी, टीवी नहीं सोनी। भकलबी से सोनी भए गेली। आब सोनी भए गेली, बड़ भए गेल छै ना बुझे वाला वएह छै। ए बाप रे, कते ने बुझे वाला जना हवाई जहाज तोही उड़बै छी। हम नहि उड़ाबै छी, उड़बै छै दोसर कोइ, बुझे वाला भए गेल छी। तऽ बुझे वाला लोग हवाई जहाज उड़बै छै। देखी तऽ अखनी कोइ सुनते तऽ की कहते? देखी देखे मे एहन छै, नाम छै बकुलबी, नहि छै ओना बोले नाम के बोला। लेकिन हम तोरा सब दिन भकलबिए कहब। तू कथी ला कहबी हमरा बकुलबी? छोटे में अपना आर के संगे संग खेलाइ छली तऽ एने बैठ ना। कथी ला बैठबो तू? बाप रे, तू नहीं छ, ओतऽ कहै छै बैठे ला। कथी के लाजे ते गे? तोरा एकर दिमाग नहीं छ। छोट छलियै तऽ बैठे छलियै, आब तऽ बड़ भए गेल छियै, बैठबो तऽ ना तऽ आदमी की कहतै? देखी तऽ बड़ भए गेली तऽ तोहर वजन बेसी भए गेलौ, कतबो वजन हेतौ ने तऽ रामलाल तोरा थामि लेत। थामे के बात नहीं छै, गांव समाज दुनिया देखते तऽ की कहतै? ओहिना कोन गांव समाज तोरा के देखै छौ की? कोई नहीं देखे छै ना, देखे वाला देखतै। हमर घर में जाके कह देते तऽ हमर मम्मी पापा हमरा नहीं मारतै। अरे घर में जाके कहते तऽ कथी करै? ना डकैती करै छै, दुनू गोड़ा मारतै, चोरी करै छै। डकैती के बात नहीं छै, अच्छा बात नहीं रहै छै। हम तोरा अपना जाके बैठबौ। अरे बगल भी गई चश्मा कहे कीन देलको? किनलियै ना। हमरा खेल लगै देखी तऽ अच्छा लागै छै। अरे के लगा ले, तोरा नीक लागै छै। बगल भी गे, आब हम भेलियो हीरो। हाँ, तू भेली हमर हीरोइन। ओनाहिते हीरोइन भए जाइ छै, ओनाहिते हीरो भए जेबही। पैसा खर्चा करऽ लए पड़ै छै तब होइ छै हीरो, तब होइ छै हीरो। अरे तोरी, एहिमे पैसा खर्चा के कोन बात छै बकोलबी के? अरे वाह, हमरा कते मजा करै छी तू गे। ने आन घुसल ने। कथी ला घुसकबू? बाप रे बाप गे बकोलबी, तोहर पहिने ठोर सुखल सुखल लगै छलो, आब कते लाल लगै छौ। लगते ने लाल, पैसा खर्चा करने छियै लाल लगबै ल, तब देखै छी लाल छी। कते गोड़ा के खून पीली जे लाल लगै छै ठोर गे? ककर खून पीबे? ककरो खून लाल नहि केना के लगै छौ? लिपस्टिक छियै, एकर नाम लिपस्टिक छै ना, लगबै छै तऽ लाल भए जाइ छै। बगलबी कहलियौ की? कथी? एकटा बात कहबा। कथी बोल ना। हमरा से जे छै से तू लव करबी? तोरा संग के लव करतौ? क्या? तोरा संग के लव करतौ? तू तऽ बकलबा छी, तोरा संग के लव करतौ? है बकलवा केना के छियै गे? पागल छी तू। से केना? लव करे के बुद्धि छौ, दिमाग छौ, लव करबी तू? तोरा में की छौ लव करबू? आ की नहि छै? तोरा की पेंट पिन्हने छै, देह छै, गंजी पिन्हने छै, तोहर चश्मा लगेने छै, पगड़ी लगेने छै, तऽ आब तोरा कथी चाहिए? हमर चश्मा लगा कऽ कहै छै कि चश्मा लगेने छी। तोरा नहि सोहाबै छौ चश्मा, हमरा सोहाइ छै। देखी, तू तऽ हीरोइन छी। हम तऽ हीरोइन छियै, पैसा खर्चा करने छियै तब हीरोइन भेल छी। तू खर्चा करै छी तब तहूँ हीरो भेबी। सुन ना। कथी? हमरा जे छै नहि बेसी तऽ कनियो छोट के सब चीज बिसरि गेली बकलबी गे। छोट के बात दोसर छलै, अखनी नमहर भए गेल छियै, सब बिसरि गेलियै, हम कुछो याद नहि छै। बोल कथी बोलो, कथी ला बोलाने छियै? 3-4 दिना खातिर लव कर न। 3-4 दिन के खातिर लव होइ छै? तोर दिमाग नहि छौ? कथी होइ छै तऽ? 3-4 दिन के लिए लव करबो हमे तोरा संग? तऽ सब दिना के लागी कर। तोर जगह बकलेलवा संग के लव करतौ? फेरो वएह बात, कथी में बकलेल छै? हमरा कथी नहि छै गे? बोले के ढंग छौ? तऽ तोरा गारि पड़ै छौ? गारि के बात नहि छै, तोरा बोले के ढंगे नहि छौ। तऽ केना के ढंग हेतै, ले सिखा दे। तू पहिले ढंग सीख ले तकर बाद हमरा संग लव करिया। और तोरे गे भकलबी भगवा बात कर दो। सोनी कह के बोला, हमर नाम बकुलबी नहीं छी। सोनी। हाँ। सोनी। हाँ। सोनी। सोनी कह के आ हमरा या तोरा बीच में आब हेतै फानी फानी। कथी के फोनी? हनी माने नहीं बुझै छी? नहीं। हंसी ठट्ठा। कथी ल हमरा संग हंसी आ ठट्ठा करबा? नियन। कथी बोल? बाप रे गई जूतो पिन्ना छी गे कथी लाज नहीं छ छुबी तू हमरा हैं दिमाग में छ एक के थाप देबो न ठीके कर देबो। और लोग देखते त की कहते की की कहते? तोरा बुद्धि छ तू कहै छी के देखिए केहन छै कहि कर क। बाप रे ई कथी जोगी सोना के टिकली छियो गे। हां सोना के छिए देखै छी पैसा घड़ियो पिन्ना छी नियन। कथी बोल? सोनी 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 भकल भी नहीं कहब ना सोनी कहि के बोल। हम सुनना कथी बोल? अपना रे बैठ ना। कथी ल काम छै बैठ ना। काम छै बोल ना। एते दिन लगा भेटली आ पैसा तैसा खर्चा कर ना तब ना। पैसा नहीं खर्चा तोरा ल हम पैसा बोली की। हां पैसा कथी ल खर्चा करबो गे भकल भी? लव करबी कहै छी गर्लफ्रेंड बनेबी त पैसा खर्चा नहीं करबी ओनाहिते भए जाइ छ खाली बैठे से चलते काम। हां त पैसा खर्चा कथी में करबे से कहबी तब ना। कुछो खुआ कतौ ले चल घुमाबे वाला ठाम तब ना। तोरा लताम खिया देबो हमरा भाई मोल कज। हम लताम नहीं खेबो तो बाजार ले चल ना शॉपिंग करा दिया र तू हमरा संग टाइम पास करबी हम नहीं करबो टाइम पास हम जाइ छियो। टाइम पास? सुनो कथी गे टाइम पास ककरा कहै छ? टाइम पास ककरा कहै छ? तू कहै छ हमरा संग 5 दिन के लागी टाइम पास कर बैठ प्यार मोहब्बत कर थोड़ी है छौ ना। ऐसा पहिने और कोई टाइम पास करने छै ब्याह नहीं करने छलै कथी ला करते टाइम पास? टाइम पास किया त तोरा लग रहतिया तो ये ना उछल के किया भागै छी बैठ ना। बोली सुन को कहै छै 4-5 दिन के लागी टाइम पास कर तो 7 दिना के लागी कर बैठ न। कथी बोल? एना ये तमसाइ छी हमरा नहीं नीक लगै छै भकोल भी। अपना आर के छोट में रही त कहता कते चुमा लैत रहिए कते घोड़ा घोड़ा खलाइत रहिए आ एकटा अथी अथी खलाइ छली न गे हमहूँ तोरा करा के लैत रहिए तो हमरा करा के लैत रहिए। छोट के बाद दोसर रहै छै अखनी नमहर भए गेल छी बुझे वाला भए गेल छी ना वएह चलती। हां त बुझे वाला भए गेल छी त बुझ नहीं छी लेकिन एकटा हम और तोरा से की कहबो? कथी बोल? लोग सबके देखैत रहै छै ने लव करैत। अच्छा हमरो मन होइ छै लव करे। लव ओनाहिते होइ छै पैसा खर्चा करे ल पड़ै छै ना पैसा खर्चा कर ना त भए जेतै लव त हमहूँ करबो तोरा से। आ एको महीना नहि भेलो आ झुमका कीन के नहि देने दियौ। तू त पित्तल के देने छली ओकर त रंगे उड़ि गेलै। सोना के देबी झुमका त तोरा संग हम रहबो तोरा संग लव करबो। सोना के ओते पैसा कतऽ से आनबै गे? मूल कम महग छै सोना। नहि छै मूल कम हो। गे पकड़बी सुन ना देबो देबो एने आना। बाप रे बाप बैठ ना। तू हमरा देबी? तू जे हमरा लाख में बैठे छी भकलबी। हां हमरा जेना लगैत रहै छै कि हम मूल क एते खुशी छियै। सच्चे? तू कहै छी सोना देगे भकलबी। हां तोरा हम हीरा मोती चानी भात आरू सब चीज देबो। सच्चे देबी तू? सच्चे देबी त हम तोरा से लव करबो ल। बाप सुन कथी? अपना आर के जे छै एकटा प्रेम कहानी लिखबै। कथी लिखबी बोल त? हम तू अच्छा उतरा मौसी के बेटी रहो से। हाँ उ छोड़ा जे रहो भोलवा के बेटा से। हाँ। सब गोरा अपना संगे संग खेलैत रहियै ने। हाँ खेलै छलियै। ओहि सबके कतऽ चलि गेल उ सब? सब गोरे नमहर नमहर भए गेलै बियाह शादी भए गेलै सब चलि गेलै ना। अपना आर के बियाह एक कए लेबै छोट में। आइ बियाह करबी पहिले झुमका दे ना हमरा। झुमका? हाँ आ सोना के कहै छी? सोना के कीन दे ना झुमका। कीन देबो कीन देबो लेकिन खेत आरू बेचबै तब ना। तो जोन त खेत बेचिया कथी कथी बेचबी बेचिया तब हमरा कीन दिया सोना के झुमका तब तोरा संग लव करबो हम। एहिठिना जे हँसते छी। हाँ हमहूँ एक बेर हँस देबो। हाँ हँस। बाप रे गे जेना लगै छै अथी रह क्रीम। अच्छा देखै छी कते पैसा खर्चा करने छी। बोलबी कथी बोल? तोरा जे छै तऽ घड़ी छबे कलो, नहि तऽ घड़िए कीन दैतियौ। नहि, हमरा लग सब कुछ छै, खाली झुमका नहि छै। झुमका कीन दे ना एकटा। कीन देबौ। सच्चे? हाँ। तब तोरा से लव करबो हम। बाप रे बाप। ले, आब हम जाइ छियो, झुमका कीन के राखिया, तब फोन करिया हमरा। हेतै। ले। हे भगलवी, एक बेर ताकही ना। Bye bye. बाय। बाप रे बाप, देखले भकलवी आ से देखी, ई छौड़ी तऽ मूल का पैसा टका वाला गप करै छै। एतेमे तऽ गाय भैंस भए जेतै, 2-3 कट्ठा खेत भए जेतै। हँ यौ, लभरके पालैमे एते खर्चा होइ छै। अहूँ आरके अगर लभरमे खर्चा करना छियै, लाइक सब्सक्राइब करब चैनलके आ कमेंट लिख कऽ भेजाउ।